हाँ तऽ सेहे कहलियै, टाइम पर बुझाबैत रह बिजली बिल, नहीं तऽ चारि आदमी आए तऽ सीधे मीटर काटि के लऽ जाए। एहि दूरा पर आब रहि गेलै तऽ ओहि दूरा पर जा कथी एहि भेल? मीटर कतऽ है? के दिया गई है? अहाँ के छी? मीटर कतऽ है कहानी? है, हम बिजली ऑफिस के कर्मचारी छी। तऽ के छी करै छी? के माय गे, धिया पुता छी, केना कर्मचारी बनि गेलियै? ओए धिया पुता कर्मचारी नहीं बनी, मीटर कतऽ है कहू ना। हुआ आइ ने खाया सौंसे मीटर। बिजली बिल बुझैले छी टाइम पर की केना? जाउ ने, बुझै नहि छी कहानी। चेक नहि करै छी ओहि ऑफिस में? ओए, एते ऊपर के मीटर टाइम देने हा? ये हमरा सुन के लागी ऊपर नहीं, अहाँ धिया पुता छी ने, अहाँ के लागी ऊपर होइत। अच्छा कोनो बात नहीं, हमरा ला टॉर्चो है। देखलू ने टॉर्च मार के देखो, लाइट मार के देखो। ए अहाँके बिजली बिल 2 महीना से नहीं बुझल की बात? यौ सर, अहाँके कथी कहू हम अपन दुख अपन कहानी। है अरे हम कहानी सुननी एलियै, बिजली बिल कैला नहीं बुझबै छी से कहू ना। यौ सर, तऽ हम कहाँ कहानी कहै छी, उहे बात कहै छी। कनिका रुकू ना, स्थिरे से कहै छी। स्थिर से कहू, जल्दी कहू। देखू, हमर घरवाला के माही अरब में, बुझलियै, विदेश में। हाँ। तऽ बहुते के ढेवा पठबै है, तऽ ओहि ढेवा के हमरा छै दोकान में, कहू ना। हाँ। हाँ। तऽ बहुते के सामान सब कीन लैत रहै छियै। हाँ। तऽ घर अकेले छी, धिया पुता नहीं है। हाँ। तऽ बहुते के कनिका खा लै छियै, सुबह एक डेग नहीं चलाइत रहै। बिजली ऑफिस ओते दूर आ हम चल सकबै? देखियौ तऽ हमर देह ओहि लागी नहि जाइ छी। है तो वो हमर मैटर नहीं है, जाइ छी हम बिजली ऑफिस में सर के कह, मीटर में जब सील का मार देत तब अपने चलाइत अहाँ के माय, सील कथी के कही आइ? ई है लाइट काटि लाइन देबै? ताइन नहीं रहत। के माय के माय, हमरा घर में हीटर है, फ्रिज के तऽ काम नहीं अखन, लेकिन है बॉल है, पंखा है, वाईफाई है, लाइन काटि देबै तऽ हम केना के रहबै? हाँ तऽ जब चाहे छी कि नहीं लाइन काटे तऽ चुपचाप बिजली बिल बुझा दियौ। यौ सर, एना करू ना। कथी? हमर साथे अहीं बिजली बिल बुझा दियौ ना। ओए कथी हम अहाँके साय छी जे हम बुझा दू? ये माय के माय, ओहन बात नहीं बाजू। अखन हमरा बेटा रहती, अहाँ संगे बेटा रहती। हाँ तऽ बेटे के कभी बुझा दिया, हम केला बुझा? ये तऽ बेटे नहीं है ना। तऽ जलमाल हुआ। के माय के, केहन बात होइ छै? हमरा के पैसा दै छी, 200 रुपया बेसी के दऽ देब। दू भाई, हमरा नहीं चाहिए बेसी तेसी, हम जाइ छी सर ल बात पहुंचा दिया। के माय के माय, ये बुआ हे, अपने में मिलाबू ना, ये हमरा नहीं बहुते काटब। घर बाकी है। क्यों भऽ गेलै ई? लाइन काटि देतै तऽ केना होतै? जाइ छी कोइ जेतै टोल में के बिजली बिल बुझबो नहि, ओकरे दऽ देबै ढेवा, ओकरे हाथे पठा देबै। रौदानी उगै छलै, भोर से एखनी उगलैया, आब हमर जाके सुखि जेतै। बड़ जल्दी गन्दा होइ है, लेकिन ई वाला किनो के कोनो फायदा नहि बुझाइया हमरा। ये ये देखी तऽ, देखी तऽ। बिजली ऑफिस से बिजली वाला आयल है, बिजली बिल काटो। दे दे, तऽ हम कथी करियै आयल तऽ? छोड़ा ना, छोड़ा ना बंसी, छोड़ा ना। छोड़ा लेने छी कि तोरे आस पर छै? तू आबि कऽ हमरा कहबे तब हम छोड़ायब? आँय? छोड़ा लेने छियै? छोड़ा लेने छियै। ओते होशियारी हम अपने बुझै छियै। नहीं तऽ पदमपुर वाली घरे बिजली बिल कटे छलै, ताहि दुआरे हम दौगल एली ग। तऽ काटै छै तऽ काटऽ दियौ, अइतै अपनो घरे। हम जे अपन तार छोड़ा लेने कि कथी? हम तऽ कथी कहै छी मुगी? हाँ। ओ तार छोड़बा आ पेन्हाय वाला काम छोड़, एहिसे बढ़िया मीटरे में बड़ दही। कमा के आ गो ना, एते के मोट गड्डी पैसा के लऽ के आउ आ तब हम अपन बैठा लेब मीटर। रे बहिन, नीक बात कहै छी तोरा कटा में छूटे कटा। हमरा कटा से नहीं छूटे है, तोर मुंह कान देख हमरा पीत नहीं चाहिए। कमाई नहीं खटाई छा, बेसी फरमाइश अपन जमबै छै। तऽ अते घर में खर्चा होबे करे तऽ 2 से 3 से टाइम पर बिजली बिल बुझा देबी तऽ नहीं होतै? नहीं नहीं, कैला हमरा जब वही से काम चलत हम कैला आ पकड़ेले उकड़ेले कुछो जे भेलो ही ना बिना तब तोरा हम साइड देबो। नहीं पकड़ेबै, नहीं पकड़ेबै। एते एते दम रखने छियै तब हम लाइन चोरा के एली सर। हाँ सर। ए घर पट्टी है। जी सर, जी सर, आउ सर। आइ जाउ सर। कहलियै नहीं ही कोई 1 घंटा से कथी? सर घरे छली सर। हम कहलियै मरि उड़ गेलै सब घर में। सर केहन बात बजै छी सर? है हमरा सबके कथी टाइम पर ड्यूटी नहीं है? एकेटा घर ई देख के। तऽ सर 2 या 3 में तऽ ढक ढक के ली। 75 गो घर देखा के छलै, 5 गो घर देखलियै देखला। चल चलू ना सर, चलू ना, चलू ना, आउ ना। ए टोला में बड़ हल्ला होइ है। की कहबै सर, भोज है आइ ताहि दुआरे सब बच्चा सब कामा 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 भोज खाइला। ए हाँ ले हमर मीटर देख लिअ। सर गिरनी पर नहीं तो टांग हाथ टूट जाए, केना बानर जी का लटकल छी से। दुबई तऽ पकड़ न लू, एते चिंता होइ है तऽ दिमाग खराब कर रहबै रो। मीटर में तऽ लाइने नहीं है। ई कही बंद भऽ गेलै, नहीं चलै। की भऽ गेलै? हाँ सर। अहाँ सब बिना लाइने के रहै छियै? नहीं सर, लाइन पर रहै छी की। तऽ मीटर में लाइन केला नहीं है? मुसा होते तार काट दी। हाँ सर, राइते से लाइन न है। हाँ, राइते से नहीं। नहीं, हाँ, वो इतना पानी रहे चल गया तो कथी बंद भ गया। सर यौ सर, हम सब काम काज करे वाला लोग, कोई मीटर के कथी हम सब ध्यान देबे? हम सब नहीं कुछो जानी। बुझै छी ओइ के बारे में? ए अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। एहि मीटर में लाइन नहीं है, अहाँ सब बिजली ऑफिस जाके आई निवेदन दियौ कि हमरा मीटर में लाइन नहीं है आ ठीक करवाओ जल्दी से जल्दी। निवेदन हमरा पर पड़ता है? दिल का छोटा तोरा पे केना पड़तो निवेदन? हाँ? बिजली ऑफिस में कहीं निवेदन दिया नहीं सर? हाँ। तो अभी ठीक कर देता है। कंप्लेन लिखियो ना कि हमरा मीटर में लाइन कैला नहीं है। हे हेते सर, कंप्लेन लिखवा हाँ, देबे। जाइ छी सर, आ अगला बार आयब तऽ ओहिमे लाइन रहक चाही। रहती सर। हेते सर, हेते सर। नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं है। हम नहीं बड़ सर, खराब हाँ, लोग हम छी। सब चोरी चपाटी नहीं करै छी। अब, सर तेहन कोनो बात नहीं है। हेते सर। हाँ। धन्यवाद। ठीक कराइए लेब जल्दी से। एकदम सर, जल्दी है। चलि गेली, देखली बुझबो कैले अपना ला झूठ बोला के मुंह रह चाही खाली। सर कर्मचारी भऽ गेलै उल्लू। कते जोर से बजी अखनी चलि गेलै। गेटे पर होती के। चलि गेलै। चलि गेलै ने, आब जाइ छी फेरो ओहिमे जोड़ि दिया। हाँ, जोड़ि दिया जाइ छी अखन के। तऽ सुन ना, एना कर ना, जब फ्रीए में लाइन चले है तऽ भैंसी के नहा दै छी मोटर से। नहाओ जे मन हवा से करू लाइन पर। हाँ। हमरा लाइन पर थोड़े पैसा देते पड़े है। आ एगो बात कहियौ, काका लेने हीटर घूरा थापे वाला, ओहो लाबि लेबे। हाँ, हीटर ओहिमे बड़ बिजली बिल खाइ, अपना कोनो तीरऽ पड़े। तीरो पर दे तोरी। चल लके आब, हैं? लके आब हीटर। आ कल कल पर नहीं हेबो, आब हम मोटरे में नहीं हेबो। हाँ, तऽ मोटरे में नहाय। तोरा लेकिन दिमाग हो गए। अहाँ सन थोड़े छी, अहाँ अपन बुद्धि अपन दिमाग लगबै छी तब ने दू पैसा बचबै छी, नहीं तऽ हमर दवा के छोड़ि दियौ तऽ घर के बिल टा देती। माय गे, एक भोर से बौआइ छै ढौआ लऽ कऽ, ककरो देखबो नहि करै छी आ जे एक दू कोइ भेटी सेहो नहि लऽ जाइ। एहि कर्मचारी बर हम चारी कनिका हमर ढोला जेतै कनि घटि जेतै। ओ केहन भऽ गेलै बदर खसुआ के जाने के कर्मचारी बना देलकै ओकरा। ये कर्मचारी बौआ हे कथी कहू फेरू अपन दुख। एक भोर से बौआइ छी आ कोइ नहि लऽ कऽ जाइ, ढौआ लू नहीं लेने जाइ, बुझा देबै आइ। कैला आ बाबू के तिल कुर्ती धारने छे? लुलु सर, अहाँ कर्जा उर्जा नहीं खैने छी आ कथी कही, अहाँ तऽ बाइक लऽ कऽ आयल होब ने, हमरा पे बैठा लो आ लेने चलू, हम अपने तिल हाँ देबै। लकायल छी कि देने है, देने है हमर ससुर अहाँ के बाऊ। के? उठा गाड़ी ओहि पर चलू ना। ओ बात नहीं बाजू, कहै छी कथी के हमर ससुर हमर बाऊ देती आइ, आइ हम बाऊ कथी बा के? हे माँ, हमर दिमाग नहीं खाओ, हमर छुट्टी भेल, हम जाइ छी खाना खाए, फेर ओहि टोल से पश्चिम बाड़ी से हमरा घर सब में देखे के जाउ ना। आयो सर, आ यहाँ एक भोर से देखो तो रौदा कपार पर चलल लगी, माय के माय कटते छी बिजली बिल। अही सन सन थुथुर मौगी सब मिल जाइ है तऽ दिमाग के दही बना दै है। कोन टोल पर गेल छलै अभी तक? वही है कतका टोल पर। ये सर एगो बात कहू? कहू लेकिन अही के फायदा के बात है आ कहब तऽ हमर पैसा बुझा दिए पड़त तब कहब। फायदा के बात है तो जल्दी कहू। हे ओटोला के एगो लवली कन्या नहीं है, ओकर साइज है बनठुलवा। लवली? हाँ, ओकर साइज पूरा निके है आ ओकर बहु कनका तार गाछी टन के है। हाँ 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 हाँ। गोर है, गोर है। हाँ, उहे उ सुनाय कहत हे बंसी लगा के लाइन बारी कहियो नहीं बिजली बिल अथी करी है मीटर में लाइन। अरे सर आ एगो बात सर, लेकिन कहत के उ बुनठल बनठुलबा घर वाला है ओकर त केना आगि ने से उ बेचारा सोच है, ओकर घर वाली बड़ चालू है नंगटीनी। ए उ बनठुलबा बुनठुलबा कुछो नहीं करी है। नहीं। आ ओकर बहु चालू है से बात। हाँ, एक नंबर के चालू है। आब लू हमर ढुआ आ जाओ बुझा देबै, हमर नाम से राधा कुमारी। अहाँ के नाम है राधा? हाँ, हमर नाम राधे है। अरे सर कृष्णा केहन होतै? ये हमर कृष्णा के बात नहीं करू, बहुते निमन है, लेकिन अभी कमाई गेली बाहर आयत नहीं गाम पर त हम अहाँ के हाँ। देखा देब की होते राधा नाम के अथी मीटर है। हाँ होते लू जाओ, ओकरा हम बाद में देखबै। क्या माय के क्यों है त निमन बात कह देला, लेकिन तारीफो नहीं कलका चल गेली। हे बुझाइए देबै ये हमर नाम काटि देबै बिल में से। गे गे दिने दिने जार बढ़ल जाय, कते जार लगिया। आई बच खासा हीटर लगा गेलै कि पीटर अखनी तक नहीं एली आ खा लेलियै ठंडा भात छली से तलका देलक से। चलो मेरे तोड़ दे देखी बाप के देल हो। त तोरे बाप के देल हो त कहाँ हम उमचे छियौ? फुट्टा सीधा मचै उठलियै पलंगरी कथी भेल? बिजली बिल वाला फेरो घुमि के अपना घर दिसन अबै छलो। त हमरा बुझा शंखा तंखा मारि देलकै की? त कथी करियै हम? छोड़े नहि छी कि नहि? अहाँ बेसी तऽ बुद्धिचन नहीं बनू, बुझलियै? हमरा सब ज्ञान है, हम बुझे छलियै कि 2-3 घंटा बाद उक सर फेरो रिटर्न अइबे करती, ओहि दुआरे हम अखनी तकली बंसी नहीं लगेने छी, ऊपरी लाइन वाला बंसी ओहने। अरे वाह। आब रे बही। हम तऽ कहलियै बुझाय हमर मौगी फँसि उसि जेतै, ताहि दुआरे हम दौगल एलियै। नहि, हमरा से बेसी टेंशन वही के बुझाय, मुंह पर 12 बाजि गेल हबा से हमरा को पकड़ के नहीं ल जाय। बाप रे बाप। नहि, कर्मचारी सबके हाथ लंबा होइ है। तो हमरो हाथ धऽ इतना देत। इतना उ नहि, कानून के हाथ लंबा होइ है, घीच लेतौ। तऽ कथी जनता के हाथ लंबा नहीं होइ से? आब दिनो ओकरा भेटती तार तब ने। से आ हीटर लाबऽ गेल छलियै। एगो चलि एलै बुझाइ। ओहि चीज अपने हल्ला करती कथी है वो बड़का ओए ऑफिस। कतऽ गेलै? आइली सर, आउ आउ न। जब इहो सर गोर कहीं जा। कहै छलै तब की कि दुनू छोड़ा के ले। ए गड़बैया, ए। अब के है सर? की भेलै सर? ऐसा कैला यहाँ छड़क जाइ छी सीधे। ए चोर बाजे जोर से, अहाँ चुप रहू। ए केहन के चोर आइ गेल लगा देब अखन हम चोर हमरा केना के छियै? केकरा कहै छी चोरियो सर? अहाँ दुनू के हम पकड़ा यहाँ घर के हीरा मोती चोरा लेली सर। कनिका शांत रहू। जते गर्मी है ओते हमरो देह में गर्मी है। कथी भेल सर? कहू न, कहू न, शांति है। हम कहै छी कि उ पीला तार के चोरल तोड़लकै। पीला तार के कटलकै? बिलाइ। बिलाइ? मूसा, मूसा काटि देलकै। सर, हमरा घर के भैंसी बरमर खाए हुए होते सर, काट देने। हैं? बिलाइ बिल, मूसा, मूसा, बिलाइ मूसा। उ बिलाइ काटे वाला है कि अहाँ सब कटने छियै? सर, हम सब मूसा छी सर, मूसा कटने, मूसा। या ठीके है, मूसा कटने है ना? हाँ सर। हम जिला में फोन कर रहल छी, कहै छी जिला में कि मूसा लाइन है काटि देने एकरा। हाँ, कहि दियौ सर, कहि दियौ। कई जिला में फोन करी, पुलिस आवे तो हथकड़ी लगा के लऽ जेतौ। हेलो। ए sir, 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 sir. Sir के आई फोन ही। हे हे हे। सर, फोन कटि गेल सर। सुनू ने सर, कहलियै सर, सर। कथी सर सर सर? किया गाड़ी बढ़? सर हे, हम ही छी काटि देली। कैला? कैला कहली बिजली बिल तीरू झूठे के। हाँ। बिना मतलब के बात है, हम ये सपने चुरा के लाइन चले छलिए। हाँ हाँ। हाँ, हम बुझै छलियै, सीधा उरी से घी नहीं निकली तऽ उरी टेढ़ हम कऽ दै छियै। ओहि दुआरे हम अपन रिकॉर्ड कबूल कर। रिकॉर्ड खोलि के राखने छियै, देखलियै भऽ रहल रिकॉर्ड। सर, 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 बंद करो सर। ओहनो अहाँ रिकॉर्ड हम नहियो करते तैयो हम जेहे कहबै बिजली ऑफिस में सेहे पतियते। सर, तू तो सर, तू तो घूस न आयो सर। सर, ढालू सर। सर, 500 लऽ के मुंह बंद कऽ लू। ए हाँ सर। 500 लऽ कऽ मुँह बंद कऽ लू। सर, हमरा बहू के दिमाग नहीं किनका, ओहि दुआरे। तऽ हम कहलियै हाँ। अहाँ अपन बहू के 500 में मुँह बंद कऽ दियौ ओकरे। सर, 100 यारो लऽ लू, 100 यारो लऽ लू, 600। हे रे मोहन नहि छी पकड़ू। एक से कथी, 1 लाख हो देब तऽ हम नहि राखब। अहाँ कहियौ कते महीना से कटने छी तार? करीबन झूठ नहीं बोलू। 5-6 साल से नहीं चलबै छी। 5-6 साल। सर हे। ठीके। सब उगल जाए, सब उगल जाए। तब 27 में कथी पूछी तऽ? साल भागा। सर यो हे, अहाँके बियाह करबा देब, लड़की खोजि अहाँके दै छी। टोटल फाइन लगा कऽ हाँ। 4,43,043 से 43 रुपया लागत। हो बा, हो बा, ओते ढोआ भगल है। हाँ, आ नहीं तन 12 साल के जेल खटुआ, 5,000 रुपया जुर्माना। सर, हम नहीं तार कटने छलियै, कटने छलियै। सर, हम नहीं कटने छली सर, ई कटने छलै। नहीं सर, देखियौ जानी जाके काम करतै, ई कटने छलै, हम कहबै केना? नहीं सर, सर आके बुझल हाथ आजकल मर्द के घर में नहीं चले है, जनी जात के बात चले है, ये नहीं मौगी सर, कट लगा। नहीं, ई एकरा जेल खटाउ। हमर नाम कथी कटने कथी छलै। कथी आइ? ए अहाँ सब झगड़ा लड़ाई बाद में करब। तार अहाँ कटने रहू चाहे अहाँ, हाँ। मीटर जेकरे नाम पर रहतै हाँ। ओकरे हथकड़ी लगतै। सर, तो हमरे नाम पर है। हे, एकरा नाम पर एकरा जेल होती सर, हमरा नहीं होतै। अरे कते खुश होई घर वाला के फंसा के नहीं होता। सर, फंसा के नहीं तो लू ना आई घरवाला आ छोड़ हमरा घरवाला के। सर, हम ई मौगी सर हमरा जेल करवा सर। ए सर, आई दिन से एकर बात नहीं करब सर, जे डुबा में है सर रख लिया। आई दिन से यार काम नहीं करब सर। तो सर, यह बात जाके अहाँ फिर निवेदन दियौ जिलो में बिजली ऑफिस में। हाँ। हम ई रिश्ता ते रिश्वत हम नहीं लै छी। ए, निवेदन करऽ पड़ता। हाँ, आ जे सही गलत होते जेल के डिवाइड क के पैसा की केना लेन देन करऽ पड़त हाँ। से अहाँ जाके जानब, हम नहीं। ए, सर अहाँ कुछो कह दियौ ने सर है। उ कथी हम करतै? अपना जानते कुछो कह देब, हम बिजली ऑफिस में रहब तब भी मन खुश भेल। हमरा करे के मन तऽ नहीं करी हा ओकरा देख के, लेकिन अहाँ देख के हम जे सपोर्ट होते हम कर देब। ए हे हेतै सर, हेतै हम सर। जाइ छी। हम निवेदन देबै सर, हम निवेदन निवेदन देबै, निवेदन देबै हम निवेदन। केकरा होतै जेल? केकरा नाम पर ई? के छमर छमर करै छलै? हम। बाबा। लाइन के कटलकै? हम। लाइन। हम कटलियै हम। तो अपना नाम पर कर, तो अपना नाम पर कर। केना कहलबै घर हमरा नाम पर है, अहाँके नाम पर, यही के नाम पर रह दियौ। जब तोरा नाम पर नहीं हो तो तू बेजुती चलबे कैला, बेजुती चलबे कैला। बेइज्जती नहीं चली देखियौ, कान पकड़ी छी, अभी खेती नहीं करबे, मीटर लगा। फिर सब बंसी फंसे भी है। नहीं फंसे में माछ मारेला मात्र बंसी फंसे में चोरी करे के छोटे से हाथ से। बाप के फोन कर कह दही आप बिजली ऑफिस में कते रुपया लगते नहीं लगते, हम अखिनता निवेदन दऽ कऽ अबै छी। ये तो उठवा हमर बात के ना तीरते बिजली। तोर का तीरताव? तू बिजली बिल फसली तो तोर नाना तीरताव कि तोर बाप पे तीरताव? जाइ छी को हम भनसा को करके तू बहु के बिल तीरा पार से बुझलू। भनसा के बिल हम तिरिया भनसा के तू आबे गिलास पानि देबे हमरा वो के बिल जोड़ ली है। इस सार के बेटी तो हमरा कतौ के नहीं रह देत, कहियो हाथ में हथकड़ी लगा के जेल में रखवा देत। जाइ छी सर के कहबे कोनो विधि छोड़ा दी।